बॉलीवुडके अभिनेता हर्षवर्धन रने आ हुनकर फिल्म सनम तेरी कसमके को एक्ट्रेस मावरा होकेनके बीच एखन अनबन चलि रहल अछि। एहि अनबनके कारणसँ ई फिल्म सेहो नहि हैत, एते धरिके सम्भावना भऽ चुकल अछि। मावरा होकेन अपन इंस्टाग्राममे जखन ऑपरेशन सिन्दूर भेल छलै, पाकिस्तानपर जे हमला भेल छलै, तऽ ओहिमे मावरा होकेन भारतके खिलाफ लिखने छलैए कायराना हरकत कहि कऽ। ओहि दुआरे हर्षवर्धन जखन ई देखलखिन तऽ ओ अपन इंस्टाग्रामपर घोषणा केलखिन कि हम सनम तेरी कसम 2 नहि करब यदि मावरा होकेन एहि फिल्ममे शामिल रहत। तऽ एकर मतलब या तऽ मावरा होकेन या तऽ हमही रहब एहि फिल्ममे, किएक तऽ हमरा लेल हमर देश सर्वोपरि अइ। जे हमर देशके बारेमे अपमानजनक शब्द बाजत, हम हुनका साथे फिल्म नहि कऽ सकै छी। एहिके बादसँ फेरो मावरा होकेन अपन इंस्टाग्रामपर लिखलखिन कि हमर देशमे एखन युद्ध चलि रहल अछि, ओहि युद्धमे हमर देशके 2टा बच्चा आ हम अपन सेनाके लेल प्रार्थना कऽ रहल छी। एहिठाम हम फिल्मके चिन्तामे नहि डूबल छी, ताहि दुआरे अहाँ हमर नामसँ अपन तारीफ या सुर्खियाँ नहि बटोरू, इंस्टाग्राममे मावरा होकेन कहलखिन। ओहिके बाद हर्षवर्धन सेहो रिप्लाई केलखिन, हम ककरो कलाकारिता गरिमापर नहि प्रहार केलियै। मावरा होकेन ई चीज कहि कऽ व्यक्तिगत नफरत आ अपमानजनक बात कहलथि हँ, ताहि दुआरे हमरा लेल हमर देश बढ़िकऽ अइ। ऑपरेशन सिन्दूर जे भेलैए, ओकर कारण पहलगाममे जे अटैक भेल छलै आतङ्कवादी सबके, ओकर जवाब छलैए। एहिठाम केओ गलत नहि छै। एहिके बावजूदो यदि ओ नहि समझि रहल छथि आ हमर देशके बारेमे खराब बात बाजि रहल छथि, तऽ हम हुनका साथे फिल्म नहि करब। ओहिके बाद एकर जे डाइरेक्टर छै, डाइरेक्टर राधिका राव आ विनय सुप्रू सेहो संकेत देलथि जे एहि फिल्ममे मावराके नहि राखल जायत। ओना ई फिल्म 2016मे आयल छलै। 2016मे ओतेक बेसी पैसा नहि कमेने छलै, ताहि दुआरे 2025मे एकरा री रिलीज कयल गेलै, जाहिमे ओ 50 करोड़सँ बेसी रुपैआ कमेने छल।